कचरी छानि दै छै सब गहिँकीके आबैके बेर भेलै। कहलियै की करियै, गेलियै मुरही लए आ मुरहीके जे छै से बोरे ततेक टाइम लगेने रहै ओ दोकानदार, अबिते अबिते जे छै से एतेक शाम पड़ि गेलै। ता तक कतेक गहिँकी घुरि कऽ चलि गेल हेतै। रोजके जे कचरी छानै छियै आ मुरही कचरी बेचै छियै तब ने आइ बाल बच्चाके सबके लऽ कऽ हमरा गुजर बस करैए। तब आइ हमरा झोपड़ीके घर रहए तऽ आइ ईटावला घर भेल हँ। आब एनाही कऽ करै छी कि जे बेच बिकनि कऽ आ तब बालो बच्चाके जे छै से नीकसँ पढ़ायब लिखायब, लेकिन एखन तक कोनो गहिकियो नहि अयलै हन। की करियै आब, हम केकरो उधारी से नहि देब। हमरा सबटा जे छै से खसल यऽ रुपैआ। सब की करै छलै जे खा लै छलै, चल चल ललमुनियाके दोकानमे ओकर कचरी मुरही बड़ नीक लगै छै। तऽ जेहने ललमुनियाके कचरी मुरही खायमे नीक रुचिगर लगै छै तेना तऽ पैसो दैमे रुचिगर रहै। एकटा जे छै से बजर खसुआ सब खा लैए आ तब चलि मौगी सब केहन घासो लए तऽ ये दीदी अहाँके दोकानके बड़ नीक लगैए कचरी मुरही, दियौ तऽ काल्हि हम पैसा लऽ के आयब। दक्षिया मौगी साहब हम प्रतिज्ञा कऽ लेलहुँ बाप। काम पड़ि गेलै, आब दोकान तऽ जाइ छियै। चाचा हे हो सुनो, ललमुनिया जे छै आ साँझ देखऽ पड़ि गेलै। ललमुनिया कचरी बढ़िआँ बनबै छै बुझलह? सुनलियै हँ, बहुत बढ़िआँ मंगरेल तंगरेल सब दै छै। जमैनो दै छै। अच्छा अच्छा। बढ़िया कचरी बनबै छै, प्याज त्याज बेसन आरू बढ़िया बनबै छै। तहन तऽ बड नीक हेतौ। आइ शाम के खाइ छियै ने बुझऽ तऽ वएह ओ फेर रहै छियै। एके दूटा रोटी घर पर खाइ छियै, नहि तऽ नहि खाइ छियै। तू सब दिन जाइ छह साँझ के? साँझ के पर डे ओ ललमुनिया दोकान गेलहुँ आ कहलहुँ दही तऽ बाप रे, तू बजै छह तऽ हमरा तऽ जी से पानि अबै चलऽ छौ। ने, हमरे तरफ से पार्टी चलतै। अरे से तोरे तरफ से क्या चलते, हमरे तरफ से चलि जेतै, एहिमे कोन बात छै? चलो तऽ। ओ पार्टी का पैसा के तू छोड़ ने। तू जे कचरी के बात कहै छह, जमाइन देल छै, मंगरेल देल छै, बड़ा बहुत बढ़िया। टेस्ट दै छै, बहुत टेस्ट। अच्छा। आ सरसों तेल में बनबै छै, फॉर्चून डलटा तलटा में नहि बनबै छै। वाह वाह वाह, से सरसों, शुद्ध सरसों तेल में। चलो ने। तऽ की विचार छै, चलबा? हाँ चलो ने, हमरे तरफ से चलते। तोरा अरे टेंशन ताहि लेल किया कोनो बात छै? अच्छा चलो तहन। चलो। तहन अहूँके हम प्रोग्राम खत्म करै छी, हम चौक पर नहि जायब। आ चलो। हाथ से पलटनिया बानी अइहा पिया लेने अइहा हो, पिया लेने अइहा हो, पिया झूमे का पंजाब से लेने अइहा हो, बाप रे बाप, पिया जेहने एकर कचरी होइ छै तेहने तेहने गीत आबै गबै छै। आबै जाथिन और ललमुनिया दोकान के कचरी मुरही खात रहथिन आ हमरा दोकान के जे कचरी मुरही खाय छथिन तऽ केहन लागै छै? अरे वएह तऽ हमरा बड नीक लागै दिलचन छै। कहलक जे तऽ कचरी मचरी मे, कचरी मे जे छै से तू जमैनो दै छहक, मंगरैलो दै छहक। एगो जमाइने मंगरैल ने, धनिया एगो पत्ता दै छी। कचरी में 13 गो मसाला दै छै। 13 स्वाद। एक कचरी के स्वाद 13 स्वाद। अच्छा। हाँ। हम साँझ के आबै छै चाचा। हाँ। साँझ के हम कहलियै। अरकल छी। देखै छथिन लबका धान के मुरही छियै आ देखै छथिन चना के दालि के कचरी आ एहिमे जे छै से 13 मसाला, 12 टा स्वाद। हाँ, 12 ओ, तऽ कचरी स्वाद। वाली जखने ई गीत गबै छलै हे तखने हम बुझि गेल जे बिक्रियो ओकर मस्त छै, तैं तऽ ई मस्ती मे गीत गबै छै। कहलियै साँझ के की? हेते पैसा लए जाइ छै साँझ के। हँ तऽ देखियौ ये ई जे कहै छथिन से पैसा ला हिनका सबके आँखि लगै छनि आ ई नहि बुझै छथिन जे कतेक दियौ ने महग जल्दी, सामान जल्दी। आनै अरे छै। नीक चीज हेतै ने तऽ पैसा के कोनो बात नहि छै, लेकिन तैयो भाव बटा तऽ हेबाक चाही ने किछो। हाँ, कहलियनि की हम्म। कते कते के कचरी दियनि और कते के अरे मुरही केना दियनि। कचरी भेटै छै? कचरी जे छै से 2 रुपए कचरी। अच्छा अच्छा। आ बस ज्यादा नहि, आ हैया 5 रुपए जे छै से गिलास मुरही। हाँ लेबै मुरही? हाय, हाय, भए गेल बेसी। ई की करै छथिन? अरे चेक देखबै करै, चेक करै, साइज चेक। देखबै ने जे कचरी के कते होइ छै। सुनथिन, हाँ। एना नहि करथिन काका, कहै छै बाबा के बेल हाथ हाथ गेल। Check check check. ओ से लोग हम सब नहि छी, हम सब पैसा देबै ने हिनका, एहन चेक बात करै नहि छियै, छै। Check check. सुनथुन, कै रुपया के लेबै? पहिले खा कऽ देखबै, अगर नहि नीक लागत तऽ हमरा अहाँ पैसा अहाँके नहि देबै। हे, से बात कतौ हमरा भेलै? जे तऽ एतऽ जे एकटा छै खा के देखै छी। हाय, पहिले खा कऽ किया देखबै या? सब दिना खाइ छी ने। एगो तऽ सब दिन खाइ छियै, आइ अहाँ चीख कऽ देखबै, चखना छियै की? लेकिन मुरही तऽ बड़ महग भेलै, 5 रुपये के गिलास भेलै। शंका छै चाचा यौ, ए बेसन नहि नहि कते लागै जे छै छै। से धान महग भऽ गेलै, कते जे छै सब लोक के जलावन महग भऽ गेलै, आइ तकर जे छै से भुजाइ लै छै। ए गहूम के आटा के बनेलियै या बेसन नहि आइ लागैया धान हमरा। बेसन आइ नहि कते जे बुझाइया छै से चना के छियै, अरे चना किछो दालि के हेतै, कहै छियै। छै अहाँ 13 गो कथी मसाला देने छै तऽ नीके हेतै कि बेजा की हेतै? तऽ कहियो बहुत कहियो बढ़िआँ। फेंट मार करै छै, फेंट मार। अच्छा। बेसन के नाम देलक गहूम आटा में सैन। है तऽ कचरी आइ वाली चुप हाँ, कै रुपया के दिअ? की करथिन, पहिने एगो टेस्ट कए के नहि देखल? नहि, एगो नहि देबै। नहि एकटा अपन देखै खाय के छै नहि। 2 रुपए जे छै से कचरी कै गो दियन? अरे एकटा चाचा एकटा देथुन ता ने। देखै छियै ता चाचा के दियौ ने। 4 गो कचरी तऽ 8 रुपैआ के भेलनि। ता एकटा देखै बर्फी छी। छोड़ा छै। अच्छा देखा जाए देखै दिलचन छै। सुनथिन। अरे सब दिना ग्राहक छियै नहीं आ मुरही जे छै से 5 रुपए गिलास लगतनि, ओहिसँ जे छै से कम नहि हमरा। आधे बेसन छौ। हां तऽ एके गो में सबटा केना दए देलखिन? पैसो आधे हाँ देबै। तऽ एके गो में दियन तऽ कथी? अरे दू ठाम के दैतथिन ने, दू पैसो ठाम। आधे देबै चाचा। हाँ? पैसो आधे देबै। अच्छा अच्छा। अहाँके कै गो दऊ यौ? दे दियौ हमरो ओतबे दियौ चाचा भरि और पैसा दऽ दे देबै। लिअ। अरे तऽ पाइ देबै नहि? आधे। हाँ हाँ। लिअ। चला हो पकड़ा हो। कहलियन की हाँ, हाँ। लेकिन आइ हम दऽ देलियन हन आ पिछला महीना वाला जे छै ने से चाची लऽ गेल रहन 50 रुपैआ अखन तक उधारे छै। बाप आब रे इएह बाप। कहथिन जे कते तऽ चाची महग लए जाइ छै तऽ चाची हमरा कहाँ कहै छै? आ चाची के बात ई कहै छथिन खेतै चाची आ दिए हिनके ने हम। कनिया छियन। आँय? आ एना जे करथिन तऽ हमरा गरीब के ए, पेट पर कते लाइट झर झर करबै? खा दियौ ने साँझ बरती पहिलुक है, दोकान तू चुप खोललियै। रह दिल तऽ चाची लए गेलै तऽ चाची हिनका दुनू के जहन मुहरा मिलान हेतनि आइ बेच लो आ काल्हि अबिहे तखन देबनि जेना ई कहै यानी छथिन। हिनका घर पर जेबै ओते हमरा पास टाइम रहै छै। जेना ई- हम ई बेचै छियै फेर महाजन के जाके मुरही के पैसा दै छियै। घर पर नहि तऽ केना विश्वास करबनि जे हमरा से बेसी पाइ लै छथि कि कम पाइ लै छथि? आधे आँय? बेसन देने हाँ? छै आधे। थोड़ा- आधे पैसा। थोड़ा थोड़ा हाँ इएह भेलै इंसान के नहीं काम। नहीं नहीं पैसा तऽ हम देबे करबै लेकिन चाची वाला पैसा जे हमरा कहथिन से चाची वाला पैसा जे छै से ई अपन अथी करथिन। 50 रुपैआ दू, चारि छओ, हाँ हैया भए गेल। भए गेलै पछिला क्लियर। हाँ? पछिला क्लियर। आइ, है, पछिला नहि कहत ए, क्लियर। बकनारि छी अहाँ अरे कथी हम तऽ छी? चाची वाला जे छै से मुहरा मिलान कए के देबै तूहो ने ने छह। आ ऊ दए देला ने कनी हमरो वाला। केना अखन तोरा केना ओते हमरा जेबीमे पैसा नहि रहै तोरा जेबीमे छौ तऽ दए दहक। कथी? तऽ हमर उधारिये रहतै। हाँ अरे हम बहिन तऽ के सब पहर दिन आबै देलियै छी। हन। सुनू बहिनी भेलै हन आ चलू आब अहाँके जे छै से कतेक भऽ गेल 8 रुपैआ आ 5 रुपैआ 13 बस ओते रुपैआ लऽ। आ अरे 13 ठीक। भेल ने फेर शाममे एबै ने काल्हि खुना तऽ ऊ एके बेर दऽ देब। अरे दिलचन तऽ रोज ने खाइ हम लबै रोज छै। आबै छी, हम दिलचन रोज आबै छी। बेईमानी करतै लेकिन चाची के दिहथिन तऽ हमरा से पूछ पूछ के चाची भुसकार छियै खेने जाइ छै खेने से तऽ ऊ कहलखिन जे काका अहिना अयबे करै समोसा वाला छलखिन। हमरा कहै कि जे हम मरिया 20 गो रुपैआ अरे ओकर पेट छियै कि खेत छियै हम कते ठाम देने फिरबै। चल। एने सुनू ने यौ हाँ। कथी छियै तऽ ई कोनो जे छै से शाम काल्हि खुना शाममे एबै ने। धर्मशाला नहि, छियै। अगिला पछिला दुनू। हे, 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 हे। आहि रे बा एना मे तऽ हमर हम बेइज्जती जे- हैत। सुनू ने हाँ। ओना जे हम अगर ललमुनिया उधारी बेचऽ लगे तऽ घर घरारी हम बेच कऽ दऽ दियै। एक तऽ जे छै से हमरा उधारी ततेक लागल यऽ पैसा से यौ, हमरा जा लगैया। रै छै। हे हे तऽ सुनो तऽ ललमुनिया बात ई छै ने कि तऽ रोजा ग्राहक छियनि इएह हमरा पटिया के अनलक। हमर बेटा कहलक जे जो माय जल्दी से कचरी लए के बाप रे, आबू। जाड़ पकड़ि हमरो छै। जी मन कतऽ जाइ छियै? एना सुनू ने। हाँ। हे ललमुनिया कचरी वाली यऽ ने बाप रे बाप मुँह से पानि टप टप करै हमहूँ छै। तऽ ओतहि जाइ छियै ओकरे लए। अहाँ खाइ छियै ओतऽ जाकऽ ए, कचरी? तऽ खाइ छियै हम सब ना जाइ छियै। गै चलू, माय चलू। गै माय कहै छी ने कचरी जे बनबै छै हाँ ओ तू तऽ बनेबे नीक। करै छै हम तऽ रोज 50 रुपया के लए आइ छियै। ऐ, आ ताजा ताजा मुरही हमर बेटा से पड़ि गेल यऽ कचरी खाइ लए आ हमरो से जी से पानि टप टप हाँ, तऽ चपकैत चलू ने रहैया। बनबै छै कि नहि छै आइ? हाँ चलू ये ने, लए सब दिन छियै। पर पहिले कहू केना अहाँ जे छै से उधर बाप रे घसकल जाइ छलियै? बाप। जतऽ पैसा ये रहल ततऽ ललमुनिया लोक- के की हे ये दियौ ने गरम गरम कचरी बाप रे बाप मुँह से पानि हमर बेटा बाप रे। सेहो कानैया। कचरी छै ने? हाँ ये देखियौ ने आ दीदी। अरे कचरी तऽ मस्त कहै छै छै। की कनिया मुँह सनक मुँह ने मुँह तीन कनमा कदवा के दालि लऽ कऽ कदहन चुमनवा आइए अहाँ ढिठगर कनिया के बाबा लोकनिया पिछला जे 500 रुपैआ भऽ गेल हन से हे हे हे। केना कर के कचरी बनबै छियै हमरो बता दियौ ने हम डेली बाप डेली घर पर ओकर पैसा छानबै। बाकी यऽ? ककर? ओकर मर हे हे मफरल के लेलकै कतऽ गेलै दिलचनमा? हे तो रुपया दए देतै तऽ मफलर हिनका दिअ पड़तनि केला कथी भेल? बज्जर हम खसा देबै देखो देखो ई टुनकी बा के आइ, दी- कहै छै कि बाप के नाम लतीफती या बेटा के नाम कदीमा। अरे हम तऽ खाइत रहियै देखबो नहि केलियै के लए गेलियै? सबटा हिनकर किरदानी छियै जे उ हम भागि गेल लक हमर पैसा अगर नहि देतै तऽ फेर हिनके घर में जाके अरे झगड़ा बाप रे चलि बाप सब हम ना अपना एना कनियो वाला छै दिए ना एना ओहो सुनू दिए। ने हाँ? बैठू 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 एक रति लाज शरम नहि होइ छै। सुनू पानि कहै छी, चलि जाउ। हमर तऽ नहि ने रहैया बाकी ताकी सुनू पैसा। कनिया एना में जे अगर बाजबै तऽ की कहतै जे ललमुनिया बड़ नंगटिनिया छै। हमरा आँय, 50 एना में रुपया दए अहाँ दिअ। बुझियौ जे उधार उधार जे दै चलि जेबै एना तऽ सुनू हमहूँ तऽ। जे छै से चाउर खरीद कऽ आनै छियै आइ जलावन रे आइ तेल रे सबटा गाय लगै छै मे, गाय आ तब फेर मे। भुजाइ के पैसा लागै छै हमरो घर एते मे लोक छै। के एते दोकान में हम खैलू तऽ पचा लेलू अहाँके नहि पचायब आँय? दियो ना हमरो 50 रुपया के दियो ना 60 रुपया के दियो ना। ए, हम नहीं ने कहियो बाकी राखै नहि छियै अहाँ तऽ अहाँ तऽ सब दिन हमरा आइ पैसा 50 दै छी। टका के दिअ ने तऽ हम तऽ 50 कनिया 50 रुपया के एक बेर ओते हम नहि देब। अहाँ जे छै से बाकी जतबी कह रोज दै छी खाइ छी ओतबी लिअ। तऽ हम 50 के ले आइ छी ने सब दिन। नहीं ये क्या गो ना 4 टा हम का तऽ नहि राखै पकौड़ी छियै दै एको टका छै। से तऽ अहाँके थाहे यऽ। कनिया हे लिअ, जतेक हम अहाँके दै छी ओतबी अहाँके हम देब, लिअ। अरे हम एगो बात कहै लए सुरफुराइ छै, हमर बात भरि कऽ सुनू। दियौ ना गिलास। घरल के हम नहि राखब अहाँके पैसा एको हे टा, देखियौ बुझलियै आइये ने? लालमुनिया बेईमान छै ये, कथी कम छै? गाय में गाय गिलास खालिए दै छियै ना चीटिंग किया करै छियै? बड़ पैसा अहाँ लेबै खराब कैस है तऽ। कऽ आ मुरही देबै लिअ, ये एकदम पकड़ू, से पकड़ू। घसका घसका कऽ। घुसे करो, घुसे करो, तऽ जूठा फड़त, घुसे भेल। गाय में हे हे, सुनू बुढ़वा एगो बात। हाँ, यौ, तऽ तू ई बुढ़वा जे छै हमरा नंबर कहैके मतलब- चट्टा छियै एक नंबर के बुढ़वा, अहाँके पैसा तऽ नहि देलक हैत के बुढ़वा? बुढ़वा? नहि बेचारा हाँ, पैसा ई हे अपन हमरा- चिंता करो, हमरा अपना पैसा जे छै से देखै छियै, पैसा देलक अच्छा हे। हमरा दए हे, दिअ ने, हम 500 चलि रुपया जेबै। ई रखने छै, हिनका चिंते हमरा नहि लग नहि छै। ने रहैया आना ओना, हम लिअ, अपन रहैया। जाउ। लेकिन हम काल्हि दए देब, भेटत काल्हि? ने? हाँ। ई की करै छी? औचका या कोन ऐ, काम? सब दिना लए अच्छा जाइए। जाउ आ लेकिन लऽ कऽ अरे, आयब। अहाँ जाइ छियै, रुकू ने, हमरो दियौ ने जल्दी से। सुनू। गरम गरम दऽ दियौ। हम जे छै से अहाँके मिरचाइ वाली नहि देब, अहाँ बड़ छल किया कटै दए दै छै। छियै पैसा तऽ कथी लए 500 रुपैआ, एगो दूगो रुपैआ नहि छै। वएह बात ने छै, 50 रुपया दुआरे हमरा ई कहले छै, ओ अथी उल्हना लेले छै जे कनिया लए गेलै ने, 55 रुपया। सुनू तऽ, है की? अहाँके ई मुरही या कचरी से बढ़ि कऽ आँय हमर बेटा छै, आइ हमर बेटा के आनै छै, आइ कचरी मुरही नहि दै छै, पैसा के गे, नहि मारै छै। जादा जे चमचिकनी भऽ लेल आयल हँ तऽ 500 रुपया लऽ कऽ आइया आ तकर बाद दै छियै। आ जादा अच्छा, सब छै तऽ घरमे छै ने आई बुढ़वा के बुढ़वा घुनाटी धरने छै। हाँ, हाँ, आँय? बेसी सटा सटा आगि रुपया। लगबै लए तऽ बैठल छियै। 500 रुपया तू रखने छै, 50 रुपया रखलो छै, हमरा दू उल्हन सौ देलक रुपया है। बैठल छै, उल्हन ठीक है, देलकै, कहै छौ। उल्हन नहि देतै। अहाँ खाना घुरै छियै, 500 रुपया। बुढ़वा नहि कहै छै, बुढ़वा ठीक कहलखिन, हाँ। उ तऽ कथी ठीक कहलकै? अपना चाट न घुरै छै, कए गो दुकान में उधारी छै, अहाँके थोड़ी अरे पता बाप रे यऽ? बाप। आइ हमरा एके गो हमरा- दुकान में है। उधारी छै। बैठ कऽ खा। ए, हम कहै छियनि कि अहाँके नहि, होटल एकटा के 500 बात- नहि रहै छै। एकटा बात कहू तऽ झगड़ा- एक ई देनहार एहन किया देलखिन ई 500 रुपया? गाम घर में कचरी बेचै छियै आ उधारी नहि चलतै तऽ केना अहाँके गे दोकानदारी बाप, चलतै? तोरा सै के राज में बेचै छियौ। तऽ अपने सै के राज में बेच लिअ नहि, ने। केकरा अहाँ छी? तऽ कहतै बाबू। ई तऽ जे छै से बटुआ के एते कचरी के खातिर गिनबै छियै, मुरही के खातिर गिनबै छियै। आइ जमीन के, आइ जमीन के से हम दै छियै 60 रुपया दै छियै हल्ला रोज। नहि करियौ, लड़ाइ नहि करियौ। आइ हल्ला आब की करबै? दए देतै उधारी, एकर पैसा हम बेचारी, राखि लेबै। आइ एतनी दूर जे करै जगह छियै, हे हे साँझ हे कऽ कनि गहना जगह कान में केहन सुंदर है। आइ दूर बजर खसबा कीन के देलियै आब गहना चबा कहै छी ये छलनी से लोल के दागि देब हम, बुझलियै कि नहि? कथी कथी भाषा सब कीन के दै छियै, कीन के देलियै के देलियै गहना गहना करै छियै। कचरिए फेंक देबो हम, कपार कपारे फोड़ देबो हम, कचरिए से कपार फोड़ देबो। देखै छियै एकरा सब ग्लास फोड़ि देब, बुझलियै कि नहि? रुपैआ ई रखने छथिन हमरा ट्रैक्टर दुकान हमरा पर से अहाँ नहि करै गैकी छै। जेते एते भरे कथी कहै कि भाना भाड़े जात आगि लगा देब हम, बजर खसा देब ओ अहाँके बाप रे बाप। दुकान। यार, सब बंद कर दो। हाँ, हम हमरा बारे। भागू भागू भागू। ओ बाप रे, बहुत जल शरम नहि होइ छै जे 500 रुपैआ जे छै पेट में कारण कचरी कऽ लेलकै। एकटा रुपया नहि छै, नहि नहि देबही तऽ हम कहै छियै, दाता दिन कऽ जते हमर कचरी मुरही खाइ लए नहि देलतै ओकरा बड़ा कह कष्ट देता हेतै। दिन कर एकरा बड़ा दुकानदारी में आगि लग जाए नहीं बिके कौओ महीना न पूछे कुत्तो देखै न ने तऽ पूछे। कहियो अयली दौड़ल, तहियो अयली दौड़ल। खसबी कहि के राड़ी कहि के भैडाही कहि के गाय के पेट में कारण कचरी करबै साइड डाही। तोरे पेट में तोरा से के लागल फेंक छौ। देबो उठा के साइड, बुझली कि नहि? तोरा बाप के लागल छौ जे फेंक बाप के देबही। लागल छौ। बढ़ियां से देबो कल्ला पर मसाला कल्ला के मसाला पीस देबो। फेंक के देखी तऽ। हमर बेटा के कचरी खातिर कनै भी आँय? आगे राड़ी बेटा टाटी करबै तऽ तोहर बेटा किया नहि तोहे छौ तो? टाटी तोरे के तो गई। देखबी। तो टाटी बुझतो गई भैडाही कथी झगड़ा हमर तोड़ करे तू हमर पकड़ के तू हमरा अथी करही। थोड़े वाला छोरा साइड डाही साइड डाही तैने अगर पहलवानी छियै पूरा दुनिया के खा के बैठल छै। छोड़े वाला नहीं छोगे साइड डाही तैने आइ बजा खसबी बैठ खाउ की आई जे छै से डाही रोक हमरा तोरा के आने का साइड डाही तैने। बाप रे बाप, सबटा दुकान के हमार लूट लेलक। हम दैब हौ दैब, आइ केना के हम दुकानदारी करब? सैया डाही से बाप रे बाप देह हमर फक फक करैया। आब हम सबटा छोड़ि दै छियै। अच्छा नहि की करब आब एहि जगह से दोसरे जगह जे छै से अपने दूरा पर हम करब। एहि पदुआ के दूरा पर आब नहि आब हम बनबै लए भैया गे भैया।